हम कुसुम झा कहावत फकरा एकटा कहै छी। सब धान बैसे पसीरी, सबके एके रंग मिला देत। बासमती, हरिनकेर, तुलसी फूल जतेक धान हैत सबके एके रंग मिला देत। तैं कहै छै सब धान बैसे पसेरी। ऊँटक मुँहमे जीरक फोरन। बहुते रहत आदमी आ एतनी लोक दऽ देत तऽ कहै छै ऊँटक मुँहमे जीरक फोरन। खुरपी छुआ आ बोनि हुआ। काज नहि करत आ कहत कि हमरा ई चाही ओ चाही। असगर जनिया तै पद्मिनिया। जे रहत असगर दियादनीमे, असगर बहिन या असगर कथुमे, तऽ ओ बड्ड व्यापक बनत, दोसरके बड्ड दूसत। बीबी है कोर्ट में आ बोल है बाजार में। बोली ओकर रहत एकसँ एक बोली बाजत, ताहि दुआरे कहै छै जौर जरि गेल ऐँठन अही। जौर जरि गेल मने दिक्कत अहिए अहाँके आ बोली देबै एहन बड़का ओहन बड़का, तैँ कहै छै जौर जरि गेल ऐँठन अही। आ हकीकतोमे जौरके देखबै बना कऽ अथीके आ जरऽबै छै तऽ जरि जाइ छै, लेकिन ऐँठन देखाइते रहै छै। एहन एहन फकरा सब जहन जहन हमरा याद अबैए फकरा कहावत सब ईसब, तऽ हम अहाँके सुनबैत रहब। हम कुसुम झा, हम कमौठेसँ बाजि रहल छी। तऽ ई फकरा सब हम सुनबैत रहब। केहन लगैए, की लगैए, से लाइक, कमेन्ट, सब्सक्राइब करब। जय मैथिल, जय मिथिला।